आजुक दिन डॉक्टर राजकिशोर झाक अध्यक्षता और चंद्रेशक संचालन में मिथिला लेखक मंचक द्वारा आयोजित संगोष्ठी मैथिली साहित्य परिषद दिग्गी दरभंगा में आयोजित भेल। आउ देखै छी एकर संपादित अंश। आजुक आयोजन छै मैथिली प्रकाशनक दशा आ दृष्टि आ कवि सम्मेलन दूटा छै तऽ दुनू विषयके कहबाक तात्पर्य इएह अछि जे मैथिली प्रकाशन जे छै ताहिमे मिथिला मिहिर वैदेही मिथिला दर्शन बहुत रास पत्रिका निकललै मुदा पहचान ओसभ नहि बनेलकै से नहि एखनो बहुत नीक नीक राइटर छै बहुत नीक नीक पत्रिका निकलि रहल छै मुदा जे स्तरीयता चाही ताहिमे एखन आवश्यकता छै प्रयोजनता छै जे आओर नीकसँ नीक रचना भेटै जे नीकसँ नीक पत्रिका आबै आ एकरा पाठक होइ आ पाठक सङ्ग एकरा क्रय विक्रयके व्यापार सेहो चलै तैँ मैनेजमेन्टके आवश्यकता छै इएह सब सोचि विचारिकऽ मैथिली पत्र पत्रिकाके संक्रमण स्थितिके देखिकऽ आजुक कार्यक्रम आयोजित भेल अछि। सबसँ नमहर दिक्कत छै जे व्यवस्थाके जाबत तक कोनो चीजके आशीर्वाद नहि रहै छै ताबत तक ओ चीज नहि चलै छै। एहिठाम जतेक समस्या छै जेना शरीरमे पएरसँ लऽ कऽ माथा तक सभ अङ्ग अइ तऽ ई लोकनि एकटा अङ्गके चर्चा करै छथि। तऽ एकटा अङ्ग तऽ सम्पूर्ण शरीरके एकटा स्थान छै जे ई ई नहि विज्ञापन नहि भेटल तऽ विज्ञापन नहि भेटल तैँ पत्रिका नहि चलल पत्रिका कै लेल नहि चलल तऽ ठीकसँ रचना नहि आयल हम सभसँ नमहर बात बुझै छी कोनो चीज चलतै विद्यापति एहि लेल विद्यापति भेला जे विद्यापतिके राजाश्रय भेटलनि जी मैथिलीके राजाश्रय नहि भेटलैए मिथिला राज्य नहि बनलैए मिथिला राज्य बनतै तऽ सरकारी विज्ञापन सब पत्रिकाके हम देबै आ सरकारी विज्ञापन देबै तऽ जते चीनी रखबै जते गुड़ रखबै तते चुट्टी टहलि कऽ एतै। तैँ तऽ हम कहलियै जे एकटा दीपा मिश्रा निकालने छलियै बजर बट्टू ओकर नाम छलैए तऽ ओ चूँकि ओहि अथीमे व्हाट्सअपपर हमरो जुड़ल छी हमरो ओ जोड़ने छथि शुरूसँ तऽ ओहिमे देखलियै कि ओ बेर बेर दऽ रहल छलखिन हेँ जे अहाँसभ एकरा अथी करू प्रश्रय दिअ अहाँसभ कीनू अगर अहाँसभ कीनब बच्चाके मने अहाँसभ कीन कऽ बच्चाके हाथके दियौ ई तऽ अहाँके काज अइ बच्चा बुझतै पढ़तै ओहिमे बहुत सुन्दर छै फोटोसभ बनल छै पूरा आ कवितो तवितो बहुत सुन्दर छै बहुत मेहनत कऽ कऽ ओ निकालली हमरा सभटा बुझल अइ तऽ तकरा बादो तऽ दैत रहलखिन लेकिन 20 टाकाके पत्रिका केओ नहि कीनऽ चाहलकै बादमे ओ 4-5 दिन 6 दिन देलखिन हेँ जे आब हमरा एतबा उपाय नहि अइ जे हम एकरा चला सकब तऽ अहाँसभ अगर कीनब मदति करब तऽ ई चलत नहि तहन आब हमरा बन्द करऽ पड़त आ प्रायः ओ बन्द करऽके अथीमे आबि गेल। हमरा कहबाक इएह मतलब अइ जे बहुतो रास एहन आदमी छथि जे प्रयास तऽ कऽ रहल छथि मुदा हुनका नहि लोक बुझि नहि पाबै छथिन। देखियौ जेना प्राची हुनका पहिने निकाललनि ओ प्राची दीपा मिश्रा तऽ पहिल अंक निकललै ओहिमे हमर बहुत हम हुनका अथी केलियनि सपोर्ट केलियनि आ देलियनि ओ कोरोनाके समयमे बच्चा सबके मैथिली सिखा रहल छलियै हमरो बजबै छलियै तऽ हमहूँ ओकरा सबके बहुत किछु कोनो टॉपिक दै छलियै जे एहिपर अहाँ बजियौ तऽ हम सिखबै रहियै ओ निकललै पत्रिका तऽ जे नहि बुझैत रहै तऽ हमरा अहाँके कर्तव्य रहै हमसभ जाहि दिन अहूठाम बैसलियै मीटिंगमे रूममे तऽ हम कहलियै हम पत्रिका लऽ कऽ एलियै जे देखतै चारि गोटे तखन ने सभ किनतै ई पत्रिका जे जे चलि रहल छै पहिले ओकरा तऽ हमसभ मदति कऽ कऽ ओकरा तऽ जियाबी तकर बाद ने हमसभ फेर आगाँके लए कऽ सोची आ आगाँ लए सोचतै आ यदि चारि गोटे यदि मिल जेतै जे नहि हमरा ई करऽके अइ तऽ नहि किया हेतै हेतै कोनो बात एहन नहि छै जे नहि होइवला छै। जेना अहाँ कहलियै बजरबट्टूके पी डी एफ रहै तऽ ओकरा सभटामे रोटेट हेबाक चाही। हेबाक चाहिए तऽ हम हम मने कए दिन ओकरा केलियै शेयर केलियै हमहूँ अपना अथीसँ बहुत देलियै कि सभ देखतै जे नहि अहाँ सभ किनै जाइ जाउ हमरा तऽ घरमे तऽ छोट बच्चा नहि रहए तैयो एक आधटा अंक हम मङ्गेलियै जे हुनकर कि जएह किछु हेतै। तऽ अहाँके की कहब अछि? हमर कहब अइ जे अगर बच्चाके वास्ते हमरा नहि अइ तऽ हमसभ ओकर प्रयास करी अगर हमर सभक बच्चा मैथिली नहि बाजि रहल अइ हमर बच्चा मैथिली नहि पढ़ि रहल अइ तऽ ओ कमजोरी हमर सभक छी नहि कि बच्चाके छै नहि जेंट्सके पुरुषोके दोख हम नहि देबै। देखियौ हमरा सबके संग समस्या जे छै एकटा छै होइ छै कारण आ दोसर होइ छै ओकर परिणाम हमसब कोनो आयोजन करै छियै तऽ परिणामपर बेसी समर्थन करै छियै जे ई नहि अइ ई नहि अइ एना भेल एना भेल कारण जे छै ओ मुख्य छै कारण छै जे शिफ्टिंग भेलैए पाठकके शिफ्टिंग भेलैए पाठकके रुचिमे परिवर्तन भेलैए। आब अहाँ मिथिला मिहिर आओर वैदेही युगके पत्र पत्रिकाके कल्पना यदि करबै तऽ ओ सक्षम ओ मने आब सम्भव नहि छै। आब नहि। डिजिटल युग छै, अहाँ ई पत्रिकाके युग छै, एहन बात नहि छै। अगर मानि लिअ धर्मयुग, साप्ताहिक हिन्दुस्तान, सारिका एहन पत्रिका हिन्दीमे बन्द भेलै तऽ हिन्दीमे बहुत सारा प्लेटफॉर्म खुलि गेलैए। अहाँ फेसबुकपर, यूट्यूबपर, इंस्टापर देखियौ, किए नहि हमसभ फेसबुकपर, ट्विटरपर, इंस्टापर जतेक छै सोशल मीडिया, आन आन प्लेटफॉर्मसँ। हँ, आन आन निश्चित। प्लेटफॉर्मपर ओहिपर मैथिलीके आगाँ बढ़ाबी। निश्चित। अहाँ कहलियै हँ, एखने देखलियै हँ, जंक्शन हॉट कऽ कऽ एकटा जे फिल्म एलै हँ, ओहिमे नव प्रयोग भेल। तऽ मैथिलियोके पत्र पत्रिकामे निश्चित रूपसँ अपना सबके सोशल मीडियाके सहारा आब लेबाक चाही। लेबाक चाही ओकर जे अलावा रोचक अपना सबके कहानी अछि, जानकारी अछि, ओकरा आन आन माध्यमसँ अपना सबके प्रकाशित करैत रहबाक चाही। देखियौ, देखियौ केना बदलै छै ओ। पहिले धियापुता जे छै से पत्र पत्रिका या अपन कोर्सक किताब नहि पढ़ै छलै तऽ की कहै छलै? भरि दिन टी वी देखैत रहैए। आब कहै छियै भरि दिन टी वी देखैत रहैए? आब कहै छियै भरि दिन मोबाइल देखैत रहैए। यानि टी वी आबके डेटमे अप्रासङ्गिक भेल जा रहल छै। तऽ ओहि समयमे हमसभ ई जे पेपरवला पत्र पत्रिका लए घमर्थन करबै, ओ नहि छै। फॉर्म अथी मिथिलामे एकोटा सिनेमा हॉल नहि छै आ मैथिलीमे सिनेमा एतेक बनि रहलै। कतय जाइ छै? डिजिटल प्लेटफॉर्मपर जाइ छै। एहन बात नहि छै, सभ बढ़िआँ। एखने जैक्सन हॉलके प्रसार भारती रिलीज केलकै। प्रसार भारती अपन ओटीटी पर केलक। अपन रिलीज। ओटीटी पर फ्रीमे। सिनेमाके रिलीज केलक। कएटा सिनेमा एखन गोवा फिल्म फेस्टिवलमे गेल हँ। तऽ एहि तरीकासँ सिनेमा हॉलके आब सिनेमा हॉल आब अप्रासङ्गिक भेल जा रहल हइ। तऽ मने एकरा कहल छै वैज्ञानिक सोचके सङ्ग अहाँके पत्र पत्रिका सम्बन्धी लेखक अपन बात कहथिन। पत्र पत्रिकाके की काज छै? लेखक अपन बात कहथिन, ओकर प्लेटफॉर्मे ने छै पत्र पत्रिका। प्लेटफॉर्म छै, ठीके कहलहुँ हँ। तऽ ओ छै। तऽ ई भऽ गेल। दोसर जे गप जे छै, एकटा आर हम बात कहब, तकर बाद समाप्त करब, कि हमरा सब जखन पत्र पत्रिकाके गप करै छी ने, तऽ हमसब कहै छियै इंडिया टुडे एहन। ई हम कएटा मंचसँ सुनने छी, सुनि चुकल। जकर आइ अहाँके माध्यमसँ हम ई बातके अथी करै छी, मने अथी प्रतिकार करै छी ई बातके, जे सब कहता कि इंडिया टुडे एहन मैथिलीमे एगो पत्रिकाके खगता छै। इंडिया टुडे एहन मैथिलीमे यदि पत्रिका निकलतै तऽ लोक इंडिया टुडे किया नहि पढ़तै जे ओ मैथिलीके पत्रिका पढ़तै? बहुत नीक। अहाँ अपन सेल्फ आइडेंटिटी मैथिलीमे, भोजपुरी एहन सिनेमा बनतै, किया बनतै भोजपुरी? बिकाइ छै कि नहि बिकाइ छै? श्याम भास्कर जी ओ सोन कछुआ लिखलनि, सब मैथिलीके नाटकके किताब या किताब नहि बिकेलै, लेकिन हमरा नजरिके सामनेमे ओ 10,000सँ 15,000के ओ केलकै व्यवसाय। तो प्रबन्धन हेबाक चाही, विपणन हेबाक चाही। बिकाइ छै, एहन बात नहि छै जे नहि बिकाइ छै। रहलै समस्या, तऽ समस्या आब मैथिलीए प्रकाशनके नहि छै, ई सबके, सब सब विषय, ई हिन्दियोमे तहिना सब गोटे कहबे केलिए। ई समस्या छै आ ओकर मूल कारण वएह छै कि वएह दिशा बड़ी परिवर्तित भऽ गेलैए। हमरा जे किछु पढ़बाक एहिपर उपलब्ध भऽ जाइए बेसीसँ बेसी, सब मैथिलीके सब विषय वस्तु एहिपर नहि भेटए, सेहो बात छै। आ मैथिलीके तऽ अहाँ कहबै टेक्स्ट बुक तऽ भेटितो नहि छै। आ मैथिलीके सङ्गे ई एकटा सबसँ पैघ समस्या छै जे किताब जे खरीदऽ जाइ तऽ ओ सब किताब नहि भेटत। ई हम देखलियै अपना कॉलेजपर जे विद्यार्थी सब अबै छै मैथिलीके शिक्षक लगमे तऽ पुस्तकके अनुपलब्धता कहै छै, बाजारमे नहि छै। आब ओकर नव नव जे पुरान पुस्तक छै तकर पब्लिकेशन नहि भऽ रहल छै। तऽ लेकिन कुल मिला कऽ हमरा बुझना गेल जे मैथिलीके एखन हम जतेक दिनसँ एहिमे अयलहुँ हँ, तऽ हमरा तऽ एकर बहुत नीक हमरा बुझना जाइत अछि। खूब लेखन भऽ रहल छै, गीतो खूब लिखाइ छै, कवितो खूब लिखाइ छै, कथो खूब लिखा रहल छै, किताबोके खूब पब्लिकेशन भऽ रहल छै। आब वएह ओहिमे एकटा जे कहलियै जँ कि समस्या छै जे हर हरेक व्यक्तिके पास ओ पहुँचै, पठनीय हर व्यक्ति पढ़ै, ओहिके लेल सामग्री निश्चित रूपसँ पठनीय होइ आ ओकर प्रबन्धन से दुरुस्त होइ, विपणन होइ, निश्चित रूपे मैथिलियोके जे प्रकाशन सब छै, जे पुस्तक छै, पत्र छै, पत्रिका छै, ओ निश्चित रूपसँ बिकायत आओर एहि सब दिशामे हमरा सबके प्रयत्नशील हेबाक चाही। धन्यवाद, धन्यवाद सबके। अनगिनत विद्वान भेलाह। एतय संस्कृत भाषाके अनगिनत विद्वान भेलाह। खट दर्शन टीकाकार वाचस्पतिक पावन ई जन्मभूमि अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। देवी भामतीक गौरवशाली इतिहास अछि। देवी भामतीक गौरवशाली इतिहास अछि। हुनकर खुनाओल मिश्राइन पोखरि एखनो विद्यमान अछि। हुनकर खुनाओल मिश्राइन पोखरि एखनो विद्यमान अछि। 27 पोखरिसँ घेरल ई भू ई भूभाग अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। चन्दा झाक डीहक नाम चन्दा चौक राखल गेल। चन्दा झाक डीहक नाम चन्दा चौक राखल गेल। एकरो शोभा सेहो अपरम्पार अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। मिथिला केर राजधानी रहल अछि। मिथिला केर राजधानी रहल अछि। नान्यदेवक विजयक उपलक्ष्यमे पंडित श्रीधरक द्वारा भेल स्थापित सूर्यक मूर्ति मन्दिर शोभावान अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी भेल नाम अछि। ठाढ़ी परमेश्वरीक रूपमे ठाढ़ी परमेश्वरीक रूपमे सिद्धपीठ देवी केर स्थान अछि। घर-घर गोसाउनि एवं शालिग्राम पूजल जाइत छथि। आँगनमे तुलसीक पीड़ा संग महावीरक झंडा फहराइत अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। कोठी ओ कोठलासँ भरल कोठी ओ कोठलासँ भरल हमर सभक भण्डार अछि। भनसा घरमे दू चूल्हिया ओ गाड़ल राखल चिनवार अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। मड़बा पर गाड़ल अछि ढेकी मड़बा पर गाड़ल अछि ढेकी ओ राखल उखड़ि समाठ अछि। आँगनमे एखनहुँ आँगनमे एखनहुँ चौसज्जा इनार सेहो विद्यमान अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। माल जालक लेल बाहर बथान अछि। माल जालक लेल बाहर बथान अछि। पाहुन परहक लेल पाहुन परहक लेल एखनहुँ बड़का दलान अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। बाड़ी अछि झाड़ी अछि। बाड़ी अछि झाड़ी अछि ओल अरिकोंच ओल अरिकोंच खम्हाउर तेकरो लागल गाछ अछि। नेबोक गाछ पर लतरल सेहो हरियर हरियर फूल अछि। वाचस्पति नगर स्टेशन ठाढ़ी हमर गाम अछि। दाँत खिसोरि सभक सोझाँ आ हृदय भरल अपमानक बोझा। बिन अपराधे रही उपेक्षित आ कियो ने भेटय हित अपेक्षित। बिन अपराधे रही उपेक्षित आ कियो ने भेटय हित अपेक्षित तऽ ककरा बले हम अगरायब ककरा बले हम अगरायब आ व्यथा कहऽ ककरा लग जायब व्यथा कहऽ ककरा लग जायब व्याकुल हृदय व्यथित भऽ हुकरय खुट्टे बल नहि लेरू चुकरय व्याकुल हृदय व्यथित भऽ हुकरय खुट्टे बल नहि लेरू चुकरय तऽ गुणमन्तीके कोनो नहि मिनहा पुरखेसँ पुरखैन गुणमन्तीके कोनो नहि मिनहा पुरखेसँ पुरखैन आ उलहन सुनि सुनि दिन कटैए राति बितैए कानि उलहन सुनि सुनि दिन कटैए राति बितैए कानि कनी कनीटा चीज ले नेन्ना माटिमे ओंघराइए कनी कनीटा चीज लए नेन्ना माटिमे ओंघराइए आ कबिलाहा सब हमरो हिस्सा जथा बेच कऽ खाइए कबिलाहा सब हमरो हिस्सा जथा बेच कऽ खाइए तऽ बरकानल हम नहि कानत नेन्ना बरकानल हम नहि कानत नेन्ना ने माइ अछैते हैत बेलल्ला ने माइ अछैते हैत बेलल्ला। आब अगिला कार्यक्रम फेर महिनाके पहिल रविके हैत।